आब जे छै से ई बना देलियै। एतऽ छिट्टा रखबै आ एतऽ जे छै से कोनिया रहतै, एहिठमा से लऽ कऽ जेतै। ए एतऽ जे छै के से हाथ- छगे धोतिया के बेटी है, ई बुढ़वा तऽ लगै छै सठिया गेलै हन। अरे आबै छै। हमरा देखै नहि छी। छिलल घाट में तू कथी करे छगे? आहा, छिलल घाट अहाँ के छी। ई हम जे एक भोर से सबटा जे छै से मौगी भऽ के देखै छै खुरपी से घाट बनेलहुँ हन, जे तऽ हम छठि मैया के सब बेर एतै हम पाबनि आगे करै छी। तू छिलले हन? हम भिनसरे भिनसरे भोरे यार एली हन, छिल के गेली हन। है, ई बुढ़वा सठिया गेलै हन। हे, हम केहन जे छै छगे? से छिलली हन कि अहाँ छिलली देखा हन? था, ई बड़ा जबरदस्त मौगी है जे जे हमर घाट है, हमरा घाट पे तू भाग तक जो। हम कहै छी जे दीनानाथ गवाह यऽ जे हम एतऽ घाट बनेलियै हन आ सब बेर हम एतऽ छठि आहा पाबनि करै छी। दीनानाथ गवाही है, दीनानाथ हैं? गवाही है। अहाँके हाथ चमकैया कि हमरो हाथ चमकै छै? देख जादा हाथ से में सब चमका, जाइ छै। हमरो चमके आबे हाथ। चमकै सत्या। देखाई देली हन। सवेर सकाल बहू मरि गेलै, आइ बूढ़ बाल खेन जगता ना बहू जगबै मरि लए। गेली हन। हमर बहू मरि गेल, तू ऐसे की मर, तू हमर बहू बनबे? जे, हम के तोहर बहू बनबो रे? हाँ, तऽ एहन बात किया कहली? हम के बनबो? एहन बात हम किया के बहू कहली बनबो हन? रे? हाँ। आइ के लगा दो, बजरे खसा देबो। बजरे तासी तोरा लगा। खसतो, तोरा तोरा बजरे आगि खसतो, लगतो। तोरा आगि लगतो रे। गे में आगे में देखो तो मुड़ी मचरा के कहै छै जे पेट में हाथ नहीं, मुंह में दांत नहीं, आ से हाँ, हमरा कहै तोरा तू मर पेट गो। में आ तोरा मुंह में दांत छौ। हाँ, तऽ की तू हमरा कभी बोल कल्ला पकड़ के थकुच देबो तोरा। तोरो पर कल्ला में मसाला पिसबो। हाँ, हमरा मसाला पीस रे। हाँ, हाँ। पीस रे। तू हम हमरा पीस दे। तू हमरा धान तू हमरा तू पीस दे तू मेरे। तू धान हमरा पीस दे मेरे। बाप रे तऽ बाप। की बात है ने मुड़ी ई मचरा आज के ने फौती ओए वाला? मौगी के हम छोड़बै नहीं। हैं? तू हमरा के रे, तू हमरा तू हाथ हमरा देली छोड़, हन। तोरा हम हाँ, छोड़े कहाँ वाला है? छियौ। हाँ, आँय? कहाँ रह, तो आँय, हम देखी। देखाबै छी। जते तोरा हम आँय। ससुर आ भैंसुर के हाँ। लाज अथी लाज रखै छलौ तते। ससुर आ भैंसुर के लाज। हैया, आ, हैया। तू कुश्ती लड़बा के? अरे लड़बो, जे हम तू हमरा पुरना संग। जमाना के तीसी के हम चाउर खेन छियै। हाँ। रे, तू पुरना जमाना के तीसी के दालि खेने छी, हम ताज खेने छी, तऽ हम आइ काल्हि के जमाना के हमरे नाम छै झुलनी, आ बढ़िया रहत हम झुला देबो। गे हम अपना समय में 10 गो के देखे छलियै गे, तोरा आहा! सन सन के। रे, हमरा ससुर के 10 गो के देखे छलियै, तऽ तें जे छै से तोहर बहू 2 गो छलो, एगो सनपापड़ी वाला, सनपापड़ी वाला के साथे उड़ैर गेलो, आ एगो रिक्शा चलबै छौ तकरा साथे उड़ैर गेलो। धुर, थू थू की रहमे तू रे? गे, ओ हमरा बहू के बारे में तू आचरण लगाबै छै? हाँ रे। गे, तोहर से देखे छै 10 गो मौगी छोड़ के साथ मुंह मारे हो रे, नदिये किनारे खेतिये में। तहन हमर से मुंह मारे छै, मुंह मारे छै रे। हाँ, आ केहन तेहने छै तू तऽ छै, छोड़ रे। तेहने तू रे, मुंह तोरे मुंह। छै, तोरे खानदान छौ, तोरे बहू छौ, सब बहू रहि गेलौ तेने देखै छै। तोरे खानदान हम में तऽ सब केहन एना छै जे होयो। आइ गे, तक हमरा पर तू अहाँ हमरा समस्या रखलकै, आइ हमसा पर हम आइ रखली। तो आइ केकरो मजाल नहि भेलै कि ई बुढ़वा के घाट में कोई जा, आते जा, एतै। जा, जा, आ हाँ, जा, आ तू जा, ई बेचना बुढ़वा से आ तू जा, पंगा गे, चाची, तू पंगा। आइ, ओए, चाची झगड़ा करे जाइ छी। हाँ, देखियौ तऽ जानै अहें तऽ छियै। फैसला ई करियौ। के छियै? आँय, ई बुढ़वा मुनसा में एक भोरे से देखियौ तऽ कनिया ई घाट हम छिललहुँ हन। घाट हम छिललहुँ हन, आँय? घाट हम छिललहुँ हन। तखन देखियौ पाबनि कनिया। के समय छी, सब घाट बनबै छी। कनिया अहाँके तऽ पता यऽ ने सब बेर एतऽ हम छठि करै छियै, आ से बुढ़वा बुढ़ौरा बज्जर खसता टाटी वाला आबि गए तऽ हमरा ऊपर ऊँच करै छै। देखियौ कनिया, हाँ? हम भोरे में एलियै, ओते भोरे ठंड में हम अपने से घाट बनेलियै, बना के गेलियै, हम घर से अबै छी। काका, हाँ। कते झूठ बाजै छै, कते झूठ। हम झूठ बाजै छियै? कते झूठ बाजै छै? हम झूठ बाजै छियै? झूठ बाजै छै। बढ़िया छै। झगड़ा नहि कर। झगड़ा ओए, करू। ओए, ओए, हम भेलै। नहि सठी छोड़बै बात, मुड़ी हम। मचरा के। लऽ कऽ हम मुड़ी झूठ गोल बाजै दबाइ छियै। पानि मे। काका, देह में जान नहि छै तऽ हुमच हुमच के जाइ छथि लड़। दूगो काकी रहनि से ओतऽ चलिए गेलै। देह में हमरा अहाँ कहै छी देह में ककरा जान बाल पर नहि। कूदै छथिन? अरे अभियो उठा उठा बाजार में एकरा हम। हमरा उठा के अभियो लिअ हमरा के- हमरा पावर है। उठा के देखिए, देखिए। ओए, कम नहि छै। देखै छियै, देखै छियै केना ई जबरदस्त मौगी है। मन हम केना छोड़बै झगड़ा? केना छोड़बै कनिया? आई देखियौ मौगी कहियो के हम बुढ़वा नहि छै तऽ छोड़बै। बूढ़ा नाइत रहतै। हाँ। काका, हाँ, एतै शान्त होत ना। मुड़ी मचरा। हम शांत हो जाओ। हम देखै छी बूढ़ भऽ गेलै, जबरदस्त नाक के कोन लगलै, पूरे खानदान साथ के है में तऽ पड़ोसी हेतै कोन जे कनिया खानदान के है देखियौ। जबरदस्त मौगी। कहै छी हार माने झगड़ा छूटे, कोनो बात नहि छै। काका बूढ़ भऽ गेलनि, नीक जकाँ चार हेर धऽ देतनि तऽ धोतिया में झाड़ा फिरऽ लगतनि। ए, देख तू साल में 2 बेर आबै छै छठ माई के पूजा, आबै छै ना? हँ, 6 आबै। महीना पर आदमी के नीक जकाँ खुशी खुशी मनाबऽ के चाही सबसे मिल के। हाँ, एना उठा पटक करै छथिन, गाँव गाँव में लोग जनतै तऽ की कहतै? अरे धोचिया मौगी हम के कहै छै समझाई कथी ना। ला मुड़ी मचरा करै हाँ। छै, नहि तऽ कहियो भेलै छोड़, काकी, चुप हमरा भऽ घाट पर से चलि जाइ। एम्हर आबऽ। हमरा घाट एम्हर पर चलि सुना जाए, एकरा तऽ नीक नहि होतै। तोरे बच्चा हर हरी खसतौ, तोरे बच्चा नीक खसतै नहि एकरा। देख समझाबै छियनि बुझाबै छियनि तैयो टेटियाइ छथि। कहली ने कि एतबा जगह साँझ में सझिया घाट के, एतबा जगह भोरबा घाट के छठ माई के अर्घ धरला, हाँ, आ ओहि ला खुना खुतरी जतन कर मारा पीटी, हमरो जगह बचल छी। उम्हर साइड में बना लेत आ गांव में के नहीं जानै छै कि कते बड़का नट्टिन छी जुलनी नट्टी नहीं तो हम बढ़िया से नचा देबै एकरा हम। जे कथी फुसुर फुसुर अहाँ करै छियै ये हमरो ही नथी कऽ देत हाँ? बेइज्जत करबा अच्छा देत। ठीक है, हम जाइ छी। रे मुनसर भाग रे रे बजर खसुआ देखै छियै, देखै छियै। हां बोलू कनिया समझाबै छी। समझाबै छी। जाते एम्हर से। समझा दियौ, जाइ छी। नहीं तऽ हड्डी पर अरे हम समझा कबड्डी दियौ। खेल कर रहबै। तोरा नीक नहि हेतौ, तोरे बज्जर खसि तोरा पड़तौ। अच्छा नहि हेतौ। हां ओ बुढ़बा मुँहक पोता केहन छी से गांव के जवार के लोग नहीं जानै छी। हां से तऽ जानै छियै। जा देथुन उम्हर साइड में छी आ छोट के दिन छी काकी ककरो जगह अगर लेकिन कनिया जगह नहिये भेल है। देखियौ आइ कते एक भोरे से हम अथी केलियै रहे, सब बेर एते हम छठि पाबनि करै छियै कि अहाँके तऽ पता हिन यऽ। पबनैतिन छथि की आ ककरो अगर जगह नहिये भेटतै अर्घ धरऽ ला तऽ हिनकर करेजा एलाउ करतै कि हिन कहथिन एतऽ नहि रखू। वएह तऽ छै, नहि हम तऽ कहाँ कहै छियै सबके रखै लए। जानै छियै अहाँके जे ससुर यऽ हमर घरवाला, ओ नहि मालिक छुट्टी देलकै तऽ ओहो बाहरेमे छै, हमर बेटो बाहरेमे छै, तऽ हमरा घरमे छै कोइ लए, एगो पुतोहु छै, एगो हम छियै, तऽ हम नहि काम करबै, हम नहि घाट बनेबै तऽ के बनेतै? के करतै? हँ। आ से ई बुढ़वा बुढ़ौरा लगलै जेना कथी छै, झुलनी के नहि पहचानलकै तऽ झुला देतै राखनी सब बढ़िआँ। जा देतू ठीक छै तऽ भऽ गेलै, चलत ने घर? हँ हँ चलू, आब सब सरिया देलियै ये, देखियौ कते आ काल्हि एबै तऽ नीप देबै। हमहूँ गेल छली कोनिया वाला के कह भेल कोनिया? हँ, कहलकै साँझ खन पहुँचा देतै। ए, हम तऽ काल्हि खुना कोनिया लऽ एलियै। चलू जे हमर पुतोहु आइ 500 रुपैआ छठि मैयाके व्रतके लेल रखैके लेल देलियनि रहए आ तकर क्रीम पाउडर लेलखिन तऽ की गति भेलै। तऽ ताहिके लेल अहाँ सबके कहलहुँ जे छठि मैयाके पर्वके जे गरीब लोक है अमीर रहै ओ नहि देखल जाइ छै, हुनकर पूजा श्रद्धा भावसँ निमी रास्तासँ अहाँ सब करब। हाँ, अरे चाहे पान हुए आ पान नहि हुए तऽ पानो के डंटी से करियो, मगर श्रद्धा से करियो। हुनकर जे प्रसाद छथि पहिले चढ़ा के तब केकरो ग्रहण करियो, ताकि एतबे कोई भी नहि। टूटी हुए तो ओहिमे टूटी में बहुत बड़ी चीज खामिया आगे निकल जात, ताकि ओहि पछतावा के लिए पहले अपन बढ़िया तरीका से छठ पर्व मनाओ आ भगवान के प्रसाद अच्छा तरीका से खरीदू। एतबे नहि, ई छठ पूजा ने साल में 2 बेर अबै छथिन, लेकिन आदमी जे पबनैतिन होइ छै से आ जे बिना पाबनि करै छै सेहो सब इतना श्रद्धा मनमे ओकरा रहै छै कि इंतजार करैत रहै छै कि छठ पूजा कब एतै आ कब हम धूमधामसँ मनायब। लेकिन ई पूजा एहन छी कि आदमीके बहुत चीजके निगरानी करऽ पड़ै छै, कोइ धिया पुताके किछु छुअ नहि दियौ, मतलब जेनाकि प्रसाद भेलै घरमे ओहिके निमित्त कोइ पाइ कौड़ी रखने छियै सेहो खर्चा नहि करऽ पड़ै छै। ताहि लेल कहै छी अहूँ सब एहि चीजके ध्यान देने रहब। जे गलती हम केलहुँ हँ कि अपना साउसके रखल पाइ जे हम खर्चा कऽ लेलियै, हमरा देहमे दाग भऽ गेल छलैए, तेहन ई हकीकत मतलब भऽ जाइ छै बहुत आदमीके एहन भऽ जाइ छै। ई पाबनि तेहन टोना छै कि आदमीके नियम निष्ठासँ करऽ पड़ै छै आ करूके चाही। तऽ जे गलती हम केलहुँ हँ से गलती अहाँ सब नहि करब आ खुशी खुशी छठ पर्व मनाउ आ पूरा परिवार अहाँ सब हैप्पी रहू। जेकि ई पाबनि के नामे छै बहुत बड़का पाबनि, ताहि के लेल कहल गेलै हन एकर जे छठि पाबनि। अगर ई वीडियो अहाँ सबके नीक लागल तऽ कमेंट में जरूर लिखम जे हम लोग हम सब जे केलियै हन से ई बोलि रहल छी से सही छै या गलत। हाँ, अरे छठि पाबनि तऽ ई सूरज देवता तऽ पूरा दुनिया के उजाला दै छै, हुनकरे पाबनि छै तऽ। हाँ। है ना? आ हुनकर अथी पूजा में कोई खामियां अथी टूटी हो जाए तो बहुत बड़ा नुकसान हो। चलू सब मिलके ताहि एक बेर दुआरे कहियौ। सब जरा मिलके कहियौ छठि मैया की जय।